दुनू जे गरुड़ रहथिन आर सियारनी जे रहथिन से दुनू मरि गेलखिन। चूल्हो आओर सियारो दुनू जे मरि गेल रहथिन तऽ दुनू एक गाँवमे राजा रहथिन, हुनका कोखिमे ओ जन्म लेलखिन ब्राह्मणक रूपमे। आ दुनू बहिन भेलखिन। दुनू बहिना जे रहथिन से दुनू बहिन भऽ गेलखिन सहोदर। ओ जुड़वा दुनू बहिन जन्म लेलखिन। जन्म लेलखिन राजाके तऽ राजा कहलखिन कि से मतलब ओहि अथी जे रहथिन चूल्हो जे जे रहथिन हुनका नाम धऽ देलखिन कलावती। आ सियारनी जे रहथिन ओ छोट भेलखिन, हुनकर नाम धऽ देलखिन लीलावती। तऽ दुनू बहिन बड़ सुन्दर अपन रहैत खेलैत कूदैत सभ चीज करैत। जहन बियाह जोगर भेलखिन तऽ कलावतीके कहलखिन कि जे बौआ अहाँ ककरा कर्म भागसँ खाइ छी, राजा पुछलखिन। तऽ से अथी चूल्हो जे रहथिन से कहलखिन कि से पप्पा हम अपना कर्म भागसँ खाइ छी। ई बात जे कहि देलखिन से राजाके कनिक बहुत मोनमे क्रोध भेलनि। राजाके क्रोध भेलनि एहि लऽ कऽ जे मतलब ओ कनि क्रोधी टाइपपर रहथिन आओर अहङ्कारके जिन्दगी जीबऽवला रहथिन। आओर चूल्हो जे रहथिन ओ रहथिन कलावती, ओ बहुत सती शुरुओसँ रहथिन आओर अहियो जन्ममे ओ सतिये बनल रहथिन। तऽ कहलखिन ठीक छै। आओर कलावतीके जे पुछलखिन बौआ अहाँ ककरा कर्म भागसँ खाइ छी, तऽ ओ कहलखिन पप्पा हम अहाँके कर्म भागसँ खाइ छी। ई बात जे कहलखिन तऽ राजाके बड़ खुश भेलै। ओही दुनू बहिनके एके गाँवमे बियाह केलखिन। एके गाँवमे केलखिन तऽ कलावती जे रहथिन तिनका कनि गरीब ब्राह्मणसँ करा देलखिन बियाह। तऽ ओ अपन गरीबोमे, आ गरीब अमीर तऽ दुनिआँ संसार छै, तऽ ओ अपन जिन्दगी जीबऽ लगलै कलावती। आओर लीलावतीके केलखिन राजासँ बियाह कऽ देलखिन। बड़ सुन्दर दुनू बहिनी एके गाँवमे रहैत, एके गाँवमे रहैत दुनू बहिनी। तऽ कलावतीके भेलनि 7 गो पुत्र, सातो बड़ सुन्दर रहनि। आओर लीलावतीके जे 7 गो पुत्र भेलनि तऽ सातोके सातो खत्म भऽ गेलखिन, किएक तऽ हुनकर कर्तव्यके फल अपन पेलखिन से तऽ ओ नहि केओ जनथिन। आओर अथी करथिन अहङ्कारके जिन्दगीमे जीथिन तऽ ओ अपन कहलखिन घरवला साथे शर्त करथिन से मतलब तू अहाँ हमरा सातो भायके मारिकऽ आनिकऽ दिअ। ओ कहलखिन नहि हम एहन काज नहि करब, से अथी करू अहाँ अथी करू, हम एहन पापीके भागी नहि बनब, तऽ नहि अहाँ हमरा सातो बहिन पुतके मारि दियौ। लेकिन ओ रानी 3 सते सत 2 सत तक कऽ ले चुकल रहथिन, ओ मारि चुकल रहथिन। भगवान देखथिन तऽ कहथिन नहि एहन सतीके बेटा केना मरि जेतै, एहन नहि हेतै। भगवान जिया जिया देलखिन। तेसर सतमे कहलखिन कि राजाके से अहाँ झूठ फूस बजै छी जे मारि दै छियै हम, नहि अहाँ नहि मारै छियै, सातोके सातो ओकर दनदनाइते छै, से हमरा आइ सातोके मूड़ी चाही हमरा। ओ राजा कहलखिन ठीक छै। ओ सातो भायके नोत दऽ कऽ बजबेलखिन, सातोके मुण्ड काटि कऽ रानीके देलखिन। रानी पीयर कपड़ामे बान्हि कऽ बहिनके 7 चङ्गेरामे अथी 7 गो चङ्गेरामे धऽ कऽ एक एकटाके मुण्ड बान्हि बान्हि कऽ पठेलखिन बहिनके, से भार आयल। ई जे रहथिन कलावती से जितिया व्रत केने रहथिन। जितिया व्रत केने रहथिन तऽ ओ कहलखिन कि पुतहु सबके सातोके से कनिया मौसी जे भार पठेलक से भगवती आगाँ धऽ। सातो दियादनी अपन उठेलक चङ्गेरा, सातो चङ्गेरा भगवती आगाँमे धऽ देलखिन, धऽ देलखिन। आ ई जे मूड़ी काटि देने रहै से लाश रहै फेक देने, फेक देने। भगवान अथी केने रहथिन दातमनि करैत हाथमे धोती खराम अथी धोती तऽ लोटा लऽ कऽ नहाय चलि जाइत रहै दातमनि। देखलखिन जे सातोके पड़ल तऽ कहलखिन आहा हा आइ जितिया व्रत अछि, आइ एहन ई पापीके पाप केलक। फेरो फेर भगवान ओतऽ अंगुरिया आङ्गुर चीर कऽ सातो भायके अमृत छीट देलखिन। सातो भाय जीवैत घोड़ापर चढ़ल, सातो भाय घर चलि एलै। आ ई जे रहथिन कलावती से कोनटा फड़का धरथिन से ई की कहै छै कखन हमर बहिन कनतै जे हम सुनबै। लेकिन ओ तऽ सती रहथिन, सतसँ भगवान जीता कऽ लबथिन। एलखिन तऽ ओ कहलखिन कि जे पुतहु सबके जे मौसी 7 गो चङ्गेरामे पठेलक आ लाउ सातो चङ्गेराके उसरगि दै छियै। ओहो नहा कऽ एलथि, सातो चङ्गेरा उसरगि देलखिन। सातो दियादनीके कहलखिन लिअ एक एकटाके चङ्गेरा सातो दियादनी लऽ जाउ। सातो दियादनी जे लऽ गेलखिन ओ खोललखिन जे सातो दियादनी चङ्गेरा तऽ एक एकटाके नारियल निकललै। 7 गो नारियल सातो दियादनीके एक एकटाके भऽ गेलै। तऽ कहलखिन देखथुन माँ मौसी तऽ नारियल भेजलखिन, तऽ नहि कोनो बात ई फल छै, राखि लियौ, जितियाके व्रत छै, ई फल छै। बड़ सुन्दर सातो दियादनी अपन राखि लेलखिन। सातो भाय घोड़ापर चढ़ल दौड़ल चलि एलखिन। एलखिन देखलखिन जे बहिन, कहलखिन बाप रे बाप, हमर बहिन तऽ अवश्ये डाइन अइ जे ई किछु जाबत जनैए नहि ताबत एकर सातो बेटा केना जीवि गेलै। आइ तऽ हम मूड़ी काटिकऽ एकरा फेकि देलियै। बहिनके अङ्गना एलखिन नचैत गबैत, से तोरा हम एना केलियौ ओना केलियौ, अपन सच्चाइ जे रहनि से कहि देलखिन। कहलखिन ठीक छै, एहि लए नहि कोनो बात, हमरा धर्मसँ हम बुझै छलहुँ जे तू हमरा अथी करै छेँ, नोकसान करै छेँ, लेकिन तू पाप शुरुओमे केलेँ, एखनो पापेपर उतरल छेँ। तऽ कहलखिन एहन की हम पाप कयने छी? तऽ कहलखिन चल भगवान लग। दुनू बहिन भगवानके पास गेलै। दुनू बहिन भगवानके पास गेलखिन। भगवान कहलखिन कि के कहलखिन भगवान ई कोन एहन धर्म कयने छी जकरा 7 गो बेटा, हमरा कोन एहन पाप कयने छी जे हमरा 7 गो सन्तान देलहुँ, एको गो जीवित नहि रहऽ देलहुँ? भगवान कहलखिन अपन कर्मके फल जकर जेहन छै से भोगहे पड़ै छै, या आगाँ भोगू या पाछाँ भोगू, भोगनाइ छैहे। तऽ कहलकै ठीक छै, हमरा कहू। तऽ कहलखिन कि सोनाके खरिका। कहलखिन ठीक छै, जाउ देखियौ आमक गाछीमे 2 गो बच्चा खेलै छै, जे जतेक झोँटा नोचि कऽ लायब तिनका ततेक सन्तान देब। कहलखिन ठीक छै। दुनू बहिन ओतऽसँ गेलथि। कलावती जे रहथिन से ई तऽ रहथिन धर्मात्मा। एना जे बच्चाके झोँटापर हाथ देलखिन, बच्चा माँ कहै माय कहलकै। माय जे कहलकै से अथी ओ हुनकर आत्मा कानि उठलनि। कानि उठलनि तऽ कहलखिन कि से नहि भगवान, हमरा नहि सन्तान देता से मंजूर छै, लेकिन हम ककरो बच्चाके जान नहि लऽ सकै छी। ई कहि कऽ कलावती छोड़ि देलखिन। आ लीलावती जे रहथिन से ओ तऽ चण्डालनी रहथिन, सभटा झोँटा नोचि लेलखिन बच्चाके। बच्चा मरि गेलै। बच्चा मरि गेलै, एक खोँइछ झोँटा लऽ कऽ भगवान लग गेलखिन। भगवान कहलकै, कहलखिन से भगवान देखियौ, हम लेलहुँ एतेक एक खोँइछ झोँटा आ ई एकोटा नहि लायल। भगवान कहलखिन हँ, उएह कर्तव्यके फल छै से अहाँ एखनो उएह पापी छी आ ओ एखनो उएह धर्मात्मा छै। जिनका देहमे दया धर्म नहि अछि ओ कहाँसँ धर्मात्मा बनि जेथिन? हुनका एखनो अथी छनि। तऽ ओ बड्ड हट केलखिन लीलावती। कहलखिन से की हमरा भगवान, हमरा अहाँ जाँच दऽ रहल छी, हमरा सच्चाइ कहू। तहन भगवान कहलखिन सुनू अहाँ आब पिछला बात हुनका याद कराबऽ लगलखिन। ओ नर्मदा पोखरि, ओ चूल्हो, ओ सियारो, सभटा बात हुनका याद करेलखिन। याद करा कऽ तहन कहलखिन कि से ई सोनाके खरिका उठाउ। तैयो कलावती कल्लाके जोर रहथिन, लीलावती तऽ कल्लाके जोर रहथिन। कहलखिन एहन भऽ नहि सकै छै भगवान, हम एहन छलहुँ हेँ। कहलखिन ठीक छै, अहाँ नहि भऽ सकै छै तऽ एखनो दाँत खोदू दुनू बहिन। कलावती जे दाँत खोदलखिन तऽ हुनका दाँतसँ खीरा औँकुरी निकलि गेलै, आर लीलावती जे दाँत खोदलखिन तऽ ओ खैठी मैठी दाँतसँ निकलि गेलै। भगवान कहलखिन देखलियै, कर्तव्यके फल इएह छै। अहाँ ओहि जनम सियारनी रही, ई चूल्हो रहथि, ई धर्मपर चललथि, एखनो ई धर्मसँ चलै छथि, आओर अहाँ पाप शुरुओ केलहुँ, एखनो अहाँ पापेपर उतरल छी। तऽ पापके विजय कखनो नहि होइ छै, धर्मके विजय होइ छै। ताहि दुआरे ई जितिया व्रत जतेक गोटा करै छी, बहुत धर्म दय साधि कऽ ई व्रत करऽ पड़ै छै। तैँ कहावत छै, धर्म करैत जे हुए हानि, तैयो नहि छोड़ी धर्मक बानि। तऽ धर्म करू आओर मोनसँ करू। जय मिथिला, जय मैथिली। हमर कथा केहन लागत अहाँ सबके कमेन्टमे अवश्य बतायब।